बजैया। बहुत खुशी के बात। खालिए मिठाई रख। मिठाई? अरे आ मिठाई किया अनलियै? अरे दीदी अबै छथिन, अहाँ ले नहि लऽ के एलहुँ हँ। दीदी आबै छै अहाँके? हँ, तऽ की भऽ गेलै? अखने तऽ गेल छलथि 15 दिन पहिले। तऽ की भऽ गेलै? ओकर घर छै तऽ एतै ने। तऽ घर तऽ ओकर छै। भाय छै ओकर तऽ एतै ने। तऽ भए जाइ छै तऽ कोनो आबै लए मना करै छै, लेकिन ओ कायदासँ लोक आबै छै नैहर के ने, जखन मोन हेतै तखन मुँह उठा कऽ चलि एतै, चलि ई की जेतै। बात भेल? ई की बात? ई की बात भेलै? ई जे अहाँ सुनै छियै से बात भेलै, आओर की बात हेतै? आ बहिन लेल अहाँ मिठाई लऽ कऽ अनलियै कते खुशीसँ। आ ये हमरा बहिन के मिठाई बड़ पसंद छै, ताहि दुआरे हँ कहलियै यौ, बड़ पसन्द यऽ, ताहि दुआरे बहिनके बोलो होइए ने से मिठाइए सन होइए। आ देखियौ, बुझलहुँ? ई कोनो बात नहि भेल, ई कोनो बात अहाँ नहि हमरा भेल। एखन समझा आबऽ से छलहुँ पहिले काम ही अहाँ करै तांडव लेल। कऽ देलियै, आबऽ से हँ पहिले तऽ तांडव करब कऽ नहि देलियै। तांडव? जाइ छलहुँ काम करै लए, अहाँ पहिले ही हमरा की कहै छै झाड़कल पर मॉर्निंगमे छीट देलहुँ। हम हाँ? छीट देलहुँ? हम छीट देलहुँ? तहन की के छीट अहाँ देलक? हमरा घाव कऽ देबै पर से जे छै ने रस के बदला जे छै ने एगो मिरचाइ बात डाल कहू देबै। अहाँ, एगो बात अहाँ कहू जे अहाँके बहिनके नैहरमे नहि पटैया, हँ दौड़ दौड़ के जे एतऽ आबैया, हमरो लग आबैया तऽ जूति चलबैया अपन। ये जेठ बहिन छै तऽ जूते चला देलक तऽ आब बाते जेठ कहि बहिन देलक तऽ छै तऽ अहाँके सब दिन जूत एतै चला बैसल देलक। रहतै, तहन कथी लए बहिनके बियाह दान केलियै? कहितियै बापके जे नहि बियाह दान करै लेल। ये सब फालतू दिन एतै बजै छै, बैसा कऽ अहाँ फालतू रहितै। बात बाजि रहल माय छी। बाप तऽ चलि गेल। ये ड्रामा केला करै ड्रामा हम करै छी? ड्रामा अहाँ दुनू भाय बहिन करै छी। मतलब नैहरमे सासुरमे छै तऽ तैयो एतऽ एकरा जुझ चलबते रहतै, तकर बाद आबिते रहतै। देखू, चलू बाजि रहल छी हमरा लगमे, चलू ठीक छै। हँ तऽ ओ तऽ ठीक छै, खरहू सब जे बहिन के तकरो सबके नहि ने ढेनमा ढेनमी के। हँ, ये बात तऽ बाजि रहल छी, अहाँ जे छै और तांडव करै। हँ तऽ बात बाजि रहल छी ने, हमर बात नहि तऽ खराब लागैए, ठीक छै ने? हमरा तऽ नहि हैत नोरपन काल, हमहूँ जाइ छी नैहर, हमहूँ नैहरमे आरामसँ बैसब। मरि गेलहुँ अहाँके की बहिन। कहतै हमर बहिन? आइ की कहतै? हमरा की लाज यऽ अहाँके बहिन? जे हम एलियै तऽ चलि गेलै। हमरा डर यऽ अहाँके बहिन आयत जेतऽ महीनामे दू दू बेर कऽ तऽ कतऽसँ पार लागत तखन ने? हँ, आइए लग पासमे छैहे, एकटा कहै छी जे एकटा अबै नहि छै। यदि अबै छै अहाँके एते सपोर्ट एनाइ नहि भेटैया। नीक लागै छै एते केनाइ। नैहरो नैहरे जकाँ लोक जाइ छै तखने सही होइ छै, बुझलहुँ ने? आ आबैया तऽ ई नहि खायब, ई नहि खायब, ई नहि खायब। हमरा जे जुड़ैया से हम खाइ छी अपन। जे अखन जुड़ैया, अकेले रहै जे छी तऽ जुड़ैया। तऽ तहन की? हँ, ये अहाँके जे दै छै से खाइए लै छै। आ कथी लए घिनबै तऽ कि हरदम हमेशा ई नहि खायब, ई नहि खायब? अहूँ छी ने बड़ नीक, तें अहाँके बहिनो ये तेहने, जेहने अपने छी ने ई तेहने बहिन ये वीर। आ सुनू, अबै छै बहिन, अबै छै, ठीक छै? बहिन आबैया तऽ हम की करू? हमरा नहि किछु कहू। बहिन आबैया, आ बहिन देखऽ, आबैया देखऽ। तऽ देखऽ देखऽ वाला तिलकोर बात के नहि तरुआ करै छी। तरि दियौ। एँ, तरि दै छी, तरि कऽ राखि दै छी, गरमे गरम कहबै बहिन के खायल कुरकुरा कुरकुरा। हमरा तऽ नहि हैत, रह दियौ। मतलब अहाँके तऽ नहि हेतै? हँ, नहि हैत हमरा से। एहि पर यदि ओत बात करऽ लागत तऽ फेर जे छै पूरा कथी गाँव के साथी ओर बात करब? अहाँ तऽ दुनू भाय बहिन से खेल पेच कऽ कऽ तकर बाद हमरा कहियौ ने, हमरा भगाबऽ चाहै छी एतऽ? अहाँके भगा कऽ हम की करबै ये? अहाँके भगा कऽ की करबै? हमरा तऽ नहि हैत ओते मन में अपन कीड़ा के। घुसि गेलियै अहाँके, ओ कीड़ा निकालऽ कीड़ा पड़त। तऽ अहाँके घुसल यऽ, अखन बहिन पड़ती। बहिनके जे अहाँ कहबै जे ओतऽ रहै लेल अपना साउस संगे दियादनी संग मिल जुलि कऽ, से नहि होइए कहल। हँ, आ जाके कनियो किछु बात भेल कऽ बहिन नवारि कऽ ओकरा तिल के तारि कऽ ओकरा एतऽ बैस रहैए। अहाँके मोने की ओतऽ झगड़ा करै छै तें एतऽ आबि जाइ छै, सएह ने? तऽ तहन की? कथी लए अबैया? साबरी देवी तऽ बनि कऽ बैसै लेल एहि कथी लेल? दुआरे अबै छै, बैसू, एहि दुआरे बैसब? अबै छै जे एतऽ जे छै एतऽ हमरा हमरा से कनि जे छै मेल मिलाप छै, हैं? मेल अहाँके मेल देखऽ मिलाप चाहै मेल छै। मिलाप होइ छै ने, मेल मिलाप जकाँ बुझलहुँ? अहीं से छै मेल मिलाप। आ हमरा आबैया तऽ भरि दिन लुलुए नहिए रहैया। ओ जेठ छै कि की छी? हँ, ओ ये- पागवान छी हमर। ये जीवन नहि देबै। हँ तऽ कम एतै ई जेतै हमर ने। बहिने के घर छै, बुझलियै? बहिन- हमर बाद में भेलै। हँ तऽ बहिन के घर जे यऽ ने, अहाँके बाद मे भेल तऽ नहि करितहुँ बियाह, कहलहुँ तऽ अहूँ नहि करितहुँ, अहूँ देखू। कुमारे रहितहुँ। देखू। बहिने के लऽ कऽ रहितहुँ, कहितियै बहिन के तऽ बस एतै। ई- कनि विक्रम भैया कहलकै चल हमहूँ जेबै नहि मार्केट। करितहुँ, बहिन बहिने के लऽ कऽ रहितहुँ। चल ने। कतऽ जेतै यौ? अरे कहने रहे मार्केट जेबै, की भेलै? अरे हँ, मार्केट जेबै ने, बहिन अबै छै ने तऽ कनि कहलियै सामान तामान लऽ हँ आउ। बहिन नहि तऽ एकटा सामान सामान नहि। चल ने, हमहूँ जेबै साथे, चलब दुनू गोरा। देखी, एकटा बात उएह कनि समझाबी। की भेलै? केकर की बहिन नहि समझायब अबै छै? हमरा? केकर बहिन नहि अबै छै? हेलो, बहिन इहो तऽ आबै ककरो छै बहिने छै। कायदा कानून से। अखने देखलियै 15 दिन पहिले गेलै हँ बहिन। हँ, हँ, तऽ की- अब की अब भऽ बात गेलै? छै। एक बात अहाँ कहू, अहाँ सब जे कहै छी की भऽ गेलै? अपना भगवान ने बहिन देने छै ताहि दुआरे? हँ। ये तऽ आब हे तऽ आर खुशी के बात। काची के बात, खुशी के बात। वएह तऽ कहि रहल काची छी के एकरा। एतऽ देखियौ, अहाँके आबैया। ने साउस है ने ससुर है तऽ ककरा हम लगे? अकेले बड़ बढ़िआँ रहै छी, बुझलहुँ? ननैद बताओ सब। बताओ। ओ ढेनमा ये ढेनमी तऽ के चारि गो कहैके के नहि मतलब आबैया अहाँके सबके? बड़की ननद भेल, बुझलियै? बड़की ननैद भेल तऽ की करियै? पूजा करियै से कहू देखै अहाँ छी। सब? पूजा जीता करियै? नहि दै छै, जीता नहि दै छै। केना के जीतऽ केहन देबै? छी अहाँ ये? आ केहन छी अहाँ पहिले बात सुनबै तखन ने हँ एतऽ आबै छै तखन जे दै छियै खाइ लए तखन ई नहि खेबै ई हाँ, नहि तऽ खेबै जे मन होतै तऽ दियौ ने तऽ दै दियौ अहाँ हिनका अहाँ दियौ अपना बाबा घर से हिनका की हमरा ज्यादा छै हम तऽ कथी कहना कहनाहार के हँ के कहनाहार अहाँ कहनाहार के ये सर समाज या में- गाड़ी बात सर सुन हमरा समाज झूठ में- बोले चल सर समाज में जेहने अहाँ छी ने तेहने अहाँके गौआँ यऽ बता, आ तेहने बता। बहिन यऽ ये भौजी हम बहिन के यदि मना गामो करबै। घर में देखियो आब मान लिअ हे यौ बौआ अहाँ जे हमरा एतेक अथी करै छी हँ। एतेक नहि ककरो चलै छै अहीँके कनिया यऽ कए दिन लेल जाइए कए दिन लेल नैहर जाइए कायदा कानून से जाइत हेतै ने महीनामे 2 महीनामे 4 महीनामे 6 ठीक महीनामे मानै एहि हर 15 दिन पर आबि जाइ एहनो कहीं भेलै, आबि 15 बस 15 दिन पर जाइ छै। कहीं आबै। हँ, नहि तऽ हम एतऽ झूठ कहै छियै 2-3 बेर से आबि रहल छै आब आबिए रहल छै जहन मन भरि जेतै तऽ नहि एतै हँ, मोन भरि जेतै आ देखियो कोनो बाते बहिन होतै बहिन मुला खूब निहार कऽ अहूँ देख लेब अहूँ पहिने देख हे लेब मोन भरि अहाँ से जेतै कहीं जमेत होतै अहाँके बड़की ननद हमरा नहि जमैया हमरा ककरो से नहि जमैया बताबऽ हमरा ककरो हमरा से नहि समझना जमैया तऽ बेकारे नहि नहि जीतऽ देतै हमरा नहि जीतऽ दै छै हमरा कथी के जीतऽ देब केहन बहिन केहन आयत शब्द तऽ हम निकालती इएह कहि है, देलहुँ हँ सर या समाज या अहाँके लेल सब चीज ने हे, तऽ हमहूँ नहि भौजी, नैहर चलि गेलहुँ अगर तखन एना फेर करबै की? गांव घर के लोग सुनत तऽ की अहाँके की की कहत गाँव घर के लोक हमरा की कहत ननद आबे तऽ घर आइ के हमहूँ ड्रामा सासुरमे करत। बैसल छियै कि नहि सासुरेमे हमहूँ छियै हँ हमरा तऽ केओ सासुर मे छैहो छियै तऽ नहि इहो ने सोचियौ ओकरा तऽ साउस छै ननद छै सब की छै करतै? तऽ सास की नहि करतै है। साउस रहितै तऽ सास रहितै तऽ ओकरो से झगड़ा करतै कि किया तऽ बेटी करतियै ने करतियै ने तऽ हँ करतियै जे हम अकेले छी तऽ अपन सासुर बसै छियै देखियौ घर में जे करै छी करै छी लेकिन अब आबे है तऽ आब आबे दियौ नीके से आबऽ दियौ अहाँ अपने घरमे लऽ जेबै बिदागरी कऽ कऽ बैसा अपना घर किया लऽ जेबै? सुनलहुँ सुन आब देखियौ आबिए रहल छै तऽ आबऽ दही हम एक बार जे बात करबै ठीक छै बात नहि करबै हमरा न चलो, दऽ, चलो, हमरा मछली नैहर करा के। साथ लेबै, मछलियो लऽ हमरा लिअ। नैहर के दऽ आ तखन बहिन करो मछली आ मुर्गा खुआबैत रही बुझलहुँ जे मोन हेतौ से करैत रही दुनू भाय बहिन खाइ ए भौजी। खूब मजा करी काल कऽ देलकै हमरा काल हम कऽ एक देलियै तरह से करे कुटो न भेल अहाँके तऽ जमीन हक हेयौ अहाँ ने भाषण नहि दिअ चलि जाउ अहाँ ठीक छै ने अरे केकर बजे बहिन नहि लड़ै रही छै? बोले में अथी बजे नहि हँ हमरा बोली में नहि छै हमरा जे बोली में मन से मिर्चाइ बोलै छै चलि जाउ ककरा साथे की बुझलहुँ? बोलल जाइ से अहाँके आबते हँ, नहि हमरा से नहि नहि बुझै यऽ, छै नहि जब यऽ, घर वला नहि के बुझै गोदाम छै तऽ तोरा कतऽ से गोदाम नहि देबै? गोदाम मे पप्पा मन बढ़ेने छ भैया बुझल हँ, मोन मोन बढ़ेने से मोन बढ़ेने आ छ चुपचाप रहू अपन घर में की किरदानी हुए सब लोक देखै हँ, अहाँ देखै लए जाइ छै, आँखि निकालि के। हँ दोसर घर में आबि जाइ छै पंचायती बहुत करै चल बात हम यहाँ गाड़ी बात सुन हाथ जोड़ै छी हमरा तो आर नहीं हरकत बाद बहिन के बैठ गेना बहिन के स्वागत स्वागत करै देखी दोसर ड्रामा करै आज जो बहिन एलो हमरा नहीं दो हमरा सास कर ये, देलको नहीं हम अहाँ बाहर मानि लग लिअ जे कहै छै नहि है अहाँके भाय भौजाइ हम जेना जखन करत जेबै एकरा बहिन जकाँ तखन ने भाषण नहि हँ छोड़ू किछु मारि कऽ बुझलहुँ बजे नहि रही हम चलि जाउ अहाँ, ठीक छै ने हमहूँ ओनाहिते नहि रही भैया कहने ओनाहिते रही नहि रही। बुझलियै बेसी अथी हमहूँ करै जाइ छियै छी। एकरा घरे। हँ, जाइ छियै ने तऽ जाउ एकर कनिया काहे एना जाइ करै छियै तऽ अहूँ ओकरा छै कनिया ओ, के बीच में इएह ने कहै छियै। करत नहि करत नहि तऽ छोड़ि चल दे। बा कि हम जाइ छियै हमरा एते हम बर्दाश्त नहि होतौ भऽ जेतौ बड़का बड़की ओना हम अपना पर उतरि जेतौ झगड़ा भऽ जेतौ तोरा कथी पर झगड़ा करब जो हमरे अंगनो में आयल एहन ठाढ़ करिहे ने, छी तू अहाँ लऽ कऽ हमरा आबे, साथ झगड़ो बुझले? करब एक किलो माछ लऽ लिहे 1.5 किलो लऽ लिहे हम जाइ छियौ मनसा ठीक छै ने बहिन लए तू माछ आ ए, मुर्गा बाप मंगबै रे, जाइ छी। टांगे माछ हमरा लऽ लिहे बाकी हम फोन पर बता दै छी तोरा हम एकरा समझाबै छियै पैसा दह कि हम अपने पैसा से अपने पैसा